आइ एकटा पार्सल हमरा रिसीव भेल यऽ मेसोसँ, तऽ चलू देखाबै छी की हम मंगेने छलहुँ। अनबॉक्सिंग करि रहल छी। तऽ ई हम मंगेने छलहुँ हँ फ्रिजके ऊपरके लेल कवर। देखियौ, किछु एहन टाइपके आयल यऽ। ब्लू कलरके मंगेने छलहुँ, कियाकि हमर हस्बैंड जीके ब्लू कलर बहुत पसन्द छै। हम सोचलहुँ ब्लू कलर वाला। आ दोसर बात छै, एहिपर थोड़ा गन्दा उन्दा भी जे रहै छै ने, थोड़ा छिप जाइ छै। तऽ देखियौ, किछु एहि टाइपके मंगेने छलहुँ। केहन लागै छै, वहाँ सब बतायब। आओर ई अन्दरके लेल सेहो यऽ, फ्रिजके अन्दरमे लगा सकै छी। पांडा बनल यऽ, बहुत नीक छलै, बहुत नीक, बढ़िआँ प्रोडक्ट यऽ। चलू, टाटा, बाय बाय। केहन लागल, कमेंट कऽ कऽ जरूर बतायब।